भूखसँ हमरा पेट दुखि रहल यऽ, रातिओ नहि खाय लए देलक। कनिया, कनिया ये, बैठे छियै तऽ खाय लए देतै। लोटामे पानि लइए लै छी, नहि तऽ राति काल्हि जे हम खाइ छलहुँ से भात हमरा कण्ठमे बैठ गेल रहए, नेने जाइ छलए, नेने जाइ छलए। बैठे छियै तऽ घरमे तऽ नहि बैठऽ दै छै, गोस्सा लगै छै। एतै बैठै छी। कनिया, खाय लए दिअ ने ये, कते जोर भूख लागल ये। कनिया, सबके पुतहु सब छै, जखनी आबै छै तखनी पलंग पर झाड़ि बहारि कऽ खाय लए दै छै। हमरा भगवान केहन जे छै से बेटा पुतहु देलकै, खाइयो पर आफत रहै छै। की भेलौ तोरा? कैला काहे के कने छी? सुति के उठै छै, काहे के कर लगै छै? कनिया, राति हम नहि खैलहुँ, कनिया भूख करी। लागल यऽ, दिअ ने ओ खाय लए। भरि देह में खाली एकरा पेटे भऽ गेल है, आर कुछो नहि। अखन तक हम खेबो नहि केलक, हमर सैर खेबो नहि केलक हन। अगुआ पीता है जे हिनका दिए खाय ला, निकालि के खाय ला। कनिया, कुछो या तऽ दऽ दिअ खाय लए, हमरा बहुत पेट में दुख रहल यऽ, देखै छियै दर्द होइए भूखे। बड दर्द होइ छौ की? बड कमाई करऽ के अबै छौ हमरा ला से कनिया, दर्द होइ छौ? माथा दुखाइए कुछो। मर नहि जा होइ छौ तऽ माथा दुखाइ छौ तऽ? हे भगवान, माथा के हमर कला बोझ बनल छी? हे भगवान। कोनो काम काज के नहि, खाय ला में तऽ बैठ जतो पानी लग कऽ। आर बुढ़िया के नहि देखै छी केना रहै छै आदमी, केना रहै छै? बेटा पुतोह एक तऽ कुम्हारिये में काम करै छै, तोरा कथी भऽ जाइ छौ? एते अहाँ ला राजघाट महल बना देलहुँ, एते राजपाट सबटा अहींके लए ने बनेलहुँ, एते हमरा किया अहाँ करै कि छियै? माय कि मैं राजपाट तू बना देली हमरा आँय कि हम अपने कऽ के बनैली आँय? कथी हमरा बना देलकै? कनिया, कते मेहनत से ई घर दुआर बनेलियै। ए, घर दुआर बनेलियै, एगो बना कऽ तऽ खाइ पारी नहि लगै छौ, अखन घर दुआर बनबै छी। बड मेहनत से हम बेटा के पोसलियै। के चुप ना। सुनलियै तऽ? बड मेहनत से पोसै पोसै छी। एगो तू ही पोसै छी कि दुनिया में सब पोसै छै? हे भगवान। हमरा बेटा के पोसै छी मेहनत से। हे विधाता, केहन लगा उठा ले एहन के सकल के भात लेके। रात में रहे भात, असली भात आ कुत्ता खा गेलै। जाइ छी उहे भात दऽ दै छी कि कुत्ते जकाँ मरि जेतै। हे विधाता, केहन हमर नसीब देलहो तू। जेना लोक पेड़ पौधाके पोसि पालि कऽ बड़ा बनबै छै, रोपै छै, जे एक दिना वृक्ष जे छै छाँह देतै, जे ओहि तर हम जाकऽ धूपमे से जेबै तऽ ठण्ढेबै आ सहेबै जुड़ेबै, तहिना हम बेटाके जन्म देलियै आओर पोसि पालि कऽ बड़ा केलियै जे एक दिन हमर पुतहु अयतै, एक लोटा पानि देतै, कहींसँ अयबै तऽ एकर खाना देतै। आ जेने सब छै तेने से हमर पुतहु एकदम एरे मुँहके धुनि दै छै, आ कहाँसँ एक रत्ती खाना देतै? चारि थापर बैठा दै छै, एर बैठा दै छै, तब कखनो बचल खोचल खाना हमरा खिबै छै। हे भगवान, हे विधाता, एहन नसीबसँ हमरा जे छै से अहाँ अपना शरणमे बोला लिअ। हमरा जीवित काहे ला रखने छी? विधना के लिखल मेटल नहि जाय। ओ विधाता, हम कथी ला बेटा के एते कठिन से पोसलिए जे हमरा एक दिना पुतहु असेबे जुड़ेबे पुतहु से, आ पुतहु हमर कठोर भऽ गेलै से भऽ गेलै, हमर बेटो तेने भऽ गेलै। ओ भगवान। भरले छिपा भात रहे, कुत्ता के बजर खसले जुठा के। एहिमे कनिका धऽ दै छियै आ दऽ दै छियै। काँय काँय रहैए, कनि काँय काँय रहैए, कुत्ते जकाँ मरि जाय, कुत्ते जकाँ। खाली खाय ला खाय ला रहै छै करैत, खाय खाय रहै छै करैत। ले ना, ले ना, अब की भेलै? खो ना, खो ना, खो ना, खो ना, खो ना। बड्ड भूख लागल रहै छै ने, हर जोति कबै छी हमर, बड्ड भूख लागल रहै छै। कनिया, एहि भात के लेल जे छै से हमर भूख से पेट में दर्द होइया, लेकिन एना की अहाँ छीट कऽ तऽ देलहुँ? देलियै बस। खो ना, खो ना, खो ना, खो ना, जते खो ना, खो ना, खो ना, खो ना तऽ खो। बड्ड काहि काहि रहै छै ओकरा खाय ला, पेट में दर्द होइ छै कहाँ दन तऽ मेटा ने पेट के दर्द। एना कुत्तो बिलाइ के नहि दै छै कनिया खाना प्यार से कुत्तो दै बिलाइ होइ छै तऽ अपन बौआ के अपना घुमि कऽ खाइ छै, तोरा जकाँ बैठल बैठल नहि खाइ छै। कुत्ता बिलाइ से तू बदतर छै। कुत्ता बिलाइ कथी, ओहू से बदतर छै। हे भगवान, केहन पुतोह हमरा मिला। लेकिन ई काल्हि के छै कि काल्हि हमरा आधे पेट खाना देलकै। ई कौलका भात सब्जी लऽ कऽ हमरा खाय लए देलकै ई दालि पूरा बसियान बसियान महकै छै। कहियो नहि खाना सोहर देहसँ हमरा दऽ रहल छै। आधा खाना नीचाँमे आधा एना तऽ जे छै से कुत्तोके जे छै से कनि प्यारसँ धीरेसँ खाना दऽ दै छै। हे भगवान, हे विधाता, की हमरा नसीब देलो। हमर बेटो ने हमर दुख दर्द बुझै छै, लेकिन हे भगवान, केनाहु कऽ हमरा भूखसँ पेट दुखाइ छै। मैं ई तू की कऽ रहल छगे? बाप रे बाप, ई तू की कर? उठ, उठ उठ, भाग फेंक, उगा उगा लगे। तोर बेटा मरलो हो ना, अभी जिंदा हो, जिंदा। ई दिन नहीं चले ले कि मतलब बसिया भात आ कुत्ता के जुठाले वाला तू खेबी। लोगे कहाँ गेलो गे? मौगी कहाँ गेलो? बाबू घरे में तो हम नहीं कह सके। कहाँ गेली ये? ये कहाँ गेली? बाबू कुत्ता के रहे या बिला के, कुछो के जुठा रहे, हमरा खा दो। हम चाहे छी जे कखन भगवान मैं हमरा हम कमाई छे केकरा ला, पली बता। कथी बेर कहू? अहाँ ई अरुआल परवल भात कहाँ कता से उठा के किया किया दिली मैं? अरुआइल भात है। तरुआल भात नहीं, देखियो तो नहाइते महकै है। हाँ, बड महकै है अहाँ के। तऽ कहला ने अपने से बना के खियाबै छियै। मतलब हम बना के दिए? हम जाइ छियै काम काज करे, ड्यूटी पर जाइ छियै, तऽ अहाँ एहन भात किया दिले खाइ लए? ओ अहाँ हमरा खेबै भात? अहाँ खाउ तऽ, अहाँ खाउ ई हमरा भात। छोड़ ली। भात दी खाइ लए, खाउ अहाँ। खा के छोड़ ना, नहि, हम अहाँ खा के देखाउ ने, अहाँ खाउ ने। बाबू। नहि ने खा सकै छियै। बाबू छोड़ दही कनिया के, जेहने दै छै हम खा लै छी। गई तू छोड़ ना भात, एक बार कह दिलो भात नहीं खा लेता। अभी तोर बेटा मरलो हो नहीं, जिंदे हो, की बुझली? एना तू किया करै छी, पली बता। हाँ? कथी कहलियै हम? एहन बासी तासी जे खाना दै छै हमर मायके, खाली आदमी नहीं की इंसान नहीं है, जानवर है? जानवरों के लोग प्यार से खाना दे है, भोजन दे है। ओ छीट के खैबे करैया तऽ हम छीट के नहीं छीट के खाए बस। ला तो डंडा के, डंडा ला ना। बाबू छोड़ दे, नहीं मारी कनिया के। तू डंडा ला ना। बाबू सुन, बाबू सुन सुन। के माँ है, के माँ है, के माँ है, के माँ, के माँ, के माँ। सुन ने, हम कहै छौ बाबू, सुन सुन। के माँ, के माँ। ई तोहर कनिया नहीं हमरा एहन जहिया से घर में तहिया से हमरा घर के अथी कऽ देने है। बाबू सुन हमर बात के, नहीं ई तोहर कनिया एहन खाना नहि दै छौ। ई हमरा सबटा जे छै से कर्म के भोग छी। हमरा ओ ओहि जन्म के सब लिखलहा छै बाबू, तें एहन हमरा पुतोह एलै। हमरा नहि मारही बौआ। साइड हो तू। देखली, कान खोल के सुनली ना, एते बेइज्जती केलही, बसिया खाना देलही, एते एकरा साथ जुलुम करै छी, तैयो देखी माँ के ममता ये। माँ के ममता से बढ़ि के कोनो दुनिया में नहीं है, ककरो ममता नहीं है। जेहने अपन माय तेहने दोसर के माय। अगर तोरा माय के साथ जे तोहर भजा ओना कर दो तो कते दिल पर बीततो? की करी, एकरा नहिरा भगा दिए? मैं छोड़ दिया? नहीं बाबू, नहिरा नहीं भगाई। हमरे जे छै से हम जा रहल छी घरसँ। तू कहाँ देबी फेर? आ नहिरे भेजै छी, चल। बौआ चल रे, चल। बौआ सुन हमर बात, किए तू नहिरा भेजबही कनिया के? हमर जिंदगी कते दिन के छै? आइ छियौ, काल्हि हम मरि जेबो, के तोरा देखतौ? सारे जिंदगी तो तोरा एकरे साथ बितावे के छौ, लड़कोरी के देह छै। नहीं मारही बाबू। देखली, एते जुल्म करे के बाद भी तोरा अथी कर रहल। चल माफी मांग, माफी मांग कि हमरा से गलती हो गेलै, माफी मांग। माय, हमरा माफ कर दे, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल, आब नहि होतै। बाबू केतबो जे छै से बेटा बेटी गलती करै छै तऽ सबटा जे छै से गलती बच्चाके लेल माँके तरफ से माफे रहै छै। आओर छोटा सा एक गलती करै छै माँ तऽ बाल बच्चा नहि माफ करै छै बेटी। तऽ ताहिके लऽ कऽ तोहर गलती नहि, सब गलती हमर छै बेटी, अहाँके गलती कुछ नहि छी। ई तऽ बचपना अहाँके बुद्धि छलै, तेँ एतेक जे छै से हमरा अहाँके कहि रहल छलियै, लेकिन आब अहाँ सबक सीख गेलहुँ, आब हम समझ गेलहुँ, अहाँके बुद्धि भऽ गेल, आब हमरा किछु नहि करब। चलू बाबू। नमस्कार दर्शक लोकनि, ई वीडियो हम अहाँ सबके मनोरंजन खातिर बनेलहुँ हन। एहि वीडियो के अहाँ सब दिल पर नहीं लेबै, ना ककरो तकलीफ ना ठेस पहुँचाबै खातिर सब बनेलहुँ हन। ई सब एक मनोरंजन इंटरटेनमेंट खातिर बनेलहुँ हन। और कहल जाइ छै तऽ सचमे माँ से बड़का कोइ नहि छै। अगर माँ बापके अगर अच्छा से सेवा करबै तऽ ओहिसँ बड़का कोइ धाम नहि छै। माँके ममतासँ बड़ा कोइ ममता ही नहि होइ छै। ई बात तऽ ठीके कहि रहल छी अहाँ जे माँ से ममता जे छै से बढ़ि कऽ कोनो नहि छै। अगर चारू धाम घुमि लियौ, अगर माँके शरणमे अहाँ घुमि लियौ तऽ चारू धामके जे छै से बराबर भऽ जाइ छै। तऽ ताहिके लऽ कऽ लोक चारो धाम जाइ छै घूमे लए, तीर्थ यात्रा करे लए, लेकिन ओ सब कोनो तीर्थ यात्रा नहि छै। माँ बाप के अहाँ सेवा करू, सत्कार करू, अच्छा से रखू। अगर माँ बाप खुश रहत ना तऽ अहाँके परिवार सब कोइ खुश रहत। ताहि दुआरे माय के ममता कोई नहीं बांटि सके है। माय के ममता, माय के मोल से बढ़ के कुछ नहीं दुनिया में। ताहि दुआरे माय बाप के अहाँ सेवा करू, माय बाप पर ध्यान दियौ, बढ़िया से खाना पीना खिलाओ, माय के चरणों में चारो धाम होई। ताहिके लऽ कऽ छोटा सा काम अहाँ करियौ तऽ ओ काम बड़ा भऽ जेतै। अगर माय बाप के सेवा अहाँ नहि करय चाहै छियै तऽ बड़ा सा भी काम करबै ओ छोटा पड़ि अगर जायत। माय बाप खुश नहीं रहते तऽ अहाँ सब कहियो नहीं खुश रहि सकै छी। हाँ, और खास कऽ के लड़की सबके कहै छी, महिला सबके, कि जहने अपन माय तहिना अगर सासुर में जाइ छी तऽ सासुओ अपने माय भेलै। लोक कहै छै बेटा खराब है, लेकिन बेटा नहि, बेटी खराब भऽ जाइ छै। जहिना हम माय बापके बेटी छियै तहिना तऽ हुनको कोइ एतै तऽ ओहो तऽ बेटिए भेलै ने। तऽ जेना अपना मायके लोक मानै छै ओना सासु माँके लोक ओहिना जे पीढ़ी बार बार दुनिया के होइते कोई एलै। सास ससुर के तकलीफ नहीं हेतै। हाँ, एही के साथ और माँ, माँओ के बुझे के चाही कि पराया घर के बेटी हमरा घर में आयल ओकरा अपना बेटी अपन समझ बेटी लेबै। माने के चाही। जेहन अपन कोइख से जन्मल रहे बेटी, तहिना पराया घर के बेटी भी अपने बेटी के तरह होय के चाही। ताहिके लऽ कऽ बेटा और बेटी में कोई अंतर हाँ, नहीं छै। तऽ चलू, अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हुआ तऽ ई चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू और हाँ, आर कमेंट सुनू। केनाइ नहि भूलब। आ कमेंट करनाइ नहि भूलम। अगर कमेंट में कोई जे छै से अगर अहाँ सबके वीडियो में टूटी लागे तऽ कमेंट माध्यम से हमरा सबके भेजू, कियाकि हम सब सुधारे के कोशिश करब। चलू, एही के साथ जय मैथिली, जय मिथिला।